तऽ चलू चलै छी अन्दर, दर्शन करै छी आओर अहूँ सबके करबै छी। कतेक नीक व्यू छै। ई भारत माता मंदिर छै। भारत माता मंदिर कतेक मस्त छै से देखियौ अहाँ सब, कतेक साफ सुथरा छै से देखियौ। तऽ चलू ब्लॉगमे बनल रहू अहाँ सब, देखबै छी सबटा। देखियौ उज्जैन। सबसँ पहिले दर्शन उज्जैन महाकाल के देखियौ कहलियै हमसब। चलू आब आगाँ चलै छै। देखियौ बहुत ज़्यादा गर्मी, मतलब बहुत ज़्यादा गर्म छै यार, की कहू अहाँ सबके। बहुत ज़्यादा धूपो छै। आबि गेल छी आब लाइनमे, बहुत लम्बा लाइन छै। देखियौ कतेक नीक छै।